हे, की चाहै छी अहाँ? हूँ? 5-6 साल भऽ गेल बियाहके। हँ, कहियौ ने, 6 आँय? 7 साल भऽ गेलै, की भेलै तऽ? भेलै ने? हँ। अखन तक जे छै एकटा मुसरियो नहि अहाँ जन्मेलियै, आँय? मनुख छियै तऽ कहियो मनुखे जन्मबै। हँ। एना किया बजै छियै? तऽ मनुख कहिया जन्मेबै, आँय? आ ये अपना हाथके बात छी कि ऊपर वाला के हाथ में छी सब? सबटा अपना हाथ के बात होइ छै, दोसर के हाथ के बात नहि होइ छै, बुझलियै ने? ई लोक जे गाम घरमे चलै छी आ लोक जे हमरा ताना मारैए, पहिले तऽ मौगीके ताना मारै छलै जे बाँझ छै, बाँझ छै। तोरा तऽ नहि कोइ कहैत हेतऽ, तोरा तऽ कहैत। हम ककरो अंगना घर जेबे नहि करै छी, नारक चक्खा बनऽ जे हमरा कोनो कहतै। अहाँ जाइ छी बैस। हम दोसर बियाह कऽ लियौ? आँय, ई पाप हम तऽ करऽ नहि चाहै छी। हँ, तऽ कऽ लिअ, कऽ लिअ, मन यहाँ तऽ कऽ लिअ दोसर बियाह। जब हमरा धिया पुता हेबे नहि करतै तऽ कऽ लिअ। सब दिनके एतबे एतबे रामा खटोला, एतबे रामा खटोला, तऽ कऽ लिअ। कऽ लिअ ने? हँ, कऽ लिअ। आँय, तू अपना आपके बुझि गेली ने जे हम बात छी? हम किया बुझली? आँय? हम तऽ बुझै छी कि जहिया हमरा लिखल होतै नसीब में तऽ हेबे जहिया करतै। लिखल हेतै, जहिया लिखल हेतै। एहि बुढ़ारीमे बियाह केलक जे बच्चा, एकटा बच्चा हैत। आँय गे, की कऽ दै छी? आँय? की कऽ दै छियै? कहै छी। सुन। हँ। दोसर बियाह कऽ के पाप हम नहि करै लए चाहै छी। हँ, जे कहबा जे मनसा अपने मने कऽ लेलकै बियाह। हँ, तू करा हमर बियाह। ओ, तू हमर बियाह करा। ई देखियौ। तू हमर बियाह करा। हँ, एहन मनसा, सकरा कतौ जकरा सुनलही या कि मौगी अपन सौतीन अपने अर्ज चाहै छै? हम तोरा बियाह करा दिअ? हँ, तऽ नहि चाहै छै तऽ बच्चा जन्मा ने, बच्चा जन्मा ने। लिखल होतै तऽ आँय? हेबे करतै, देखियौ। लिखल हेतै? नहि ताबे कहै। हम टाइ टाइ फीस भऽ जेबो, चलि जेबो हँ, पता। घोंघा आँय? सिथुआ में आँय? तोहर प्राण नहि, छौ, नहि। चिट्टी पिपरी में हँ। प्राण छौ कि जब कोनो ऊपर पैर धऽ चलि देतौ जेबै आ तब टीवी जन्म दऽ देतौ। हँ, हमर वाला नहि हेतौ तऽ अंतमे दोसरो वाला लऽ लिहा, कहिए जे तोरे बुढ़बे के छै कहने बच्चा। फालतू नहीं बात आँय? कहि दै छियौ बुढ़बा। बेसी मुँह लगेला तऽ एक थप्पा मारू, मुँहे तोड़ि देबो हम, मुँहे तोड़ि देबो। जखन आँय? तखन एके गो रामा खटोला। हॉर्लिक्स आनि कऽ दै छी, आँय, विटामिन आनि कऽ दै छी, दूध दही आनि कऽ दै छी, जड़ी बूटी आनि कऽ दै छी। गई, कतऽ धेने छी? कतऽ कतऽ धेने? ल ने, आँय? अपना हाथ के बात छी जे हम अपना बच्चा हाथ के बात छै। माछ सान लिए आ गढ़ लै छी बेटा बेटी। गई, मौगी चाहि लेतै ने ई सोच 5 केना साल मे लेलक? 5टा बच्चा हेतै। ए, तोरा हाँ। कहने, तोरा कहने ई सोच लोक केना सब लेलक सएह कि कहै हम छै। एकर बियाह करा दे? बाप रे बा, हाँ, मरि जबू से होतौ। हाँ। लेकिन हम तोहर बियाह नहीं करा सकै छियौ। तऽ जन्मा ना, ये जन्मा ना बच्चा। हाँ, तऽ धिया पुता जहिया लिखल होतै हेबे करतै। जहिया लिखल हेतै। धसबाई नहीं लड़ू हमरा से, से कहि दै छी। जहिया लिखल हेतै। कहि दै छियौ, हमरा एहि सालमे बच्चा दे, बुझली? आ नहि तऽ दोसर बियाह तू करा। ना कपड़ा लत्ता छै, जबै या हाट से खरीद के लऽ अबै। गे, तऽ 5 साल ने भऽ गेलौ। हाँ, 5 साल भऽ गेल तऽ हुआ वाला के 20-20 साल बाद होइ छै। एकर मतलब कि हम अहाँके बियाह करा दी लड़की खोज के? नहि कहै छी, हमरा से नहि हुआ वाला छी, बियाह करा दै छी। देखू तऽ। तऽ हम अपने पाप कऽ लियै ई? हैं गई, हम जे दोसर बियाह कऽ लेबो ने, पुछबो नहि करतौ तोरा कोइ। हमरा पुछबो नहि पुछबाबऽ के करतौ। नहि यऽ। पुछबो नहि करतौ। हमरा नहि पुछबाबऽ के यऽ। बाप रे बा, की की उपाय नहि केलहुँ, की की उपाय नहि केलहुँ, आ कि चाहबे नहि करै छै? गई गई, चाहबे नहि करै छै कि हमर बच्चाके माय बन? अहाँ आँय? ना, अहाँ नहि चाहै छी। हम कहलियै ने, अहाँ जाउ, बियाह कऽ लियौ। आब सएह करऽ पड़त, सएह करऽ। आ तू सौतीन बनि कऽ रहिया, सौतीन हाँ, बनि जो कऽ ने, रहिया, जो ने। सौतीन बनि कऽ रहिया। जो। हँ, कर ग। सौतीन बनि कऽ रहिया, तखन लिअ घंटा बाबा। हाँ, जो जो। हाँ। जो, जे नसीब में लिखल होतै से होतै। जे नसीब में लिखल जो ने। हेतै। गे, तू तऽ हमरो नसीब फोड़ि देला, हमरो फोड़ि देला। तोहर आ जे नसीब तऽ सार लोहा हमर तहिना बियाह भगवान करेलक फोड़ि ने, देने छथिन। ओ बुझै छलै हँ जेकरा धिया पुता नहि हेतै, बुढ़वा के गला में घंटी बान्हि दे, नाम छेबे करे घंटी लाल। नहि, आ बुढ़वा एकटा और दिया- घंटी बुढ़वा बान्हि दै दिया छै। तऽ जनै जेना हँ, कि- ओ माल जाल के नहि होइ छै? हँ। हरही माल जाल जे रहै छै, एते गो मोटका गर्दन में जो जो। लटका जो दै जो, छै। दूरा पर बैस गा। हैं? दूरा पर बैस गा, दूरा पर बैस गा, जो। बाजा के बीमारी भऽ गेल छौ तोरा। कहीं के नहीं तन गई। बुढ़बा रे, अपन गलती नहीं कहतो जे बुढ़ारी में होय न होय, एकरे चलते हमरा धिया पुता बुझै नहीं होइए। अपन गलती नहीं कहै छै, लाजे नहीं बजै छै से बुझै छै सर दुआरे। जाइ छै समाद पठेने छै लाली की कहै छै सुनऽ सुनथ बड़ी मुँह चोरा कऽ जाइ छथिन हल्ला करै छियनि आ सुनै नहि छथिन अखने तऽ बाजलियै ने हमहूँ तऽ कामे जाइ नहि छलहुँ तऽ कामेसँ जाइ छलहुँ की लेने जे छथिन पैसा से बिसरि गेलखिन से कहत पहिले याद नहि छनि लेने छी पैसा हमरा सब याद है हाँ। लेकिन अहाँके ई जरूरी है कि रास्ते में टोक देनाइ एगो चीज कहत हैं? लेलखिन तखन 75 बेर रास्ता पेरा टोकथिन तऽ कहथिन घर पर नहि जाके जाइ अहाँ छी। से पैसा लेलियै गोड़ पैर आकि रास्ता पकड़ि कऽ पैसा लेलथि बुझलखिन अखन जे मांगि रहल छियनि तऽ रास्ता मे टोकि देलनि तते शरम लगै छनि जब शरम होइ छनि जे लेने छथिन तहन ने टोकै छियनि आ नहि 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 लेने रहथिन तऽ नहि टोकबनि तऽ अहाँके की मतलब तऽ जते दऽ दहत, हम नहि टोकब जते मन तते टोक दी जते मिलते टोक दी जते मन दू गोरा के बीच में टोक दी जते दू गोरा के बीच में हैं? 10 गोरा के बीच में 10 जखन पूरा गोरा के सभा रहते बैठल हाँ। तखन हिनका टोकबनि तऽ पैसा मिल जायत अहाँके हाँ तऽ किया नहि मिलतै हैं? तब लाज लगतन ने फेर तखन लाज लगतै तऽ की नहि, समय पर अभी आबै नहि लाज लगै छनि अखन लाज लगै छनि दैमे जहाँ कतौ जा रहल छै, काली बिल्ली के रास्ता काटि लेलक, खर देबऽ, खर देबऽ। चुपचाप रह काली चुपचाप बिल्ली रह, के नाम नहि काली बिल्ली तऽ ई छै जे हम पैसा छी लै के काली नाम बिल्ली नहि के, छै हम छी काली बिल्ली। तऽ के छै हैं? गौआँ पैसा नहि? रखने से कुछो पैसा आवाज दै के मन नहि होइया पैसा छिछा रखने बिछा खाली बिगड़ल अछि रे बौआ रे मंगल की भेला काका की बात छै रे देखै छियै लंगी तुंगी पहिरने गाँव घरमे लोक कथी पहिनतै जींस टी शर्ट आखिर केना लगै छै बुझलही केना ओ माउस ताउस नहि मारै छै हे काका तू जे मजाक ओहिना मजाक रे हमरा तऽ बुझे मजाकिया छियै मजाक करै छियै गाँव देहात के इहे पहचान भेलै धोती गंजी गमछा चाहे लुंगी तऽ बौआ एकटा बात कहऽ चाहै छी की भने भेट गेला कह न हाथ कैला एना ना मजे छा कने कह न कथी कहै ला चाहै छा खुजली होइया की नहि खुजली की हमरा तऽ बुझी जे पूरा दिमागेमे खुजली शुरू भऽ गेलो हँ बौआ रे की भेला जे कह न एहि उमरमे धियापुता हुए ताहिके लेल जे छै से बियाह केलहुँ कनिआँ तऽ बड़ चिकन अछि हाँ कनिया तऽ बड़ चिकन है हँ लेकिन 5 6 साल भऽ गेलै एखन तक जे छै से धियापुता नहि भेलै हँ आ लोकसभ कहैए कि आब ओहि मौगीसँ धियापुता नहि हेतह हाँ तऽ कथी चाहै छह तऽ हमरा कनिआँके कहिती कनि बुझा सुझा कऽ जे हमर कतहु दोसर बियाह करा दैत रह जाहिसँ एकटा कमसँ आइ हो। कम बच्चा भऽ जाय जे वंश तोहर बढ़त। कनिया दोसर बियाह करा देतै हाँ। आँय ओ अपने मौगी भऽ कऽ ओ अपन सौतीन खोजतै सौतीन खोजतै है, हौ दुनियामे ई एकटा देखा छै काका सब दुख बर्दाश्त कऽ सकै है महिला लेकिन सौतीन वाला दुख कहियो नहि बर्दाश्त कऽ सकै है बुझल ने आ तोरा से बच्चा नहीं हो रहल है तऽ तोरा में दिया में तेल नहीं है कि ओकरा में कमी है जे के देखे गेलै हमरा मे कमी नहि छै ओ नहीं। दाढ़ी मोछ पाकि गेला मुंह में दांत नहीं पेट में आंत नहीं हमरा में नहीं कमी छै अब तोरे में नहीं होता आ सियाही देख, ताहि दुआरे सुन दिया ना, नहीं जलै सुन है ना, दोसर बियाह करा देतै ना आ ओहिसँ जे नहि जन्मतै तऽ बुझि लेबै जे हमरा दिया मे तेल नहि छै दोसर बियाह किया करते एगो के तू जिंदगी बर्बाद केला दोसरो के जिंदगी बर्बाद करे पर लागल छ आँय ऐ, तोरा तऽ हम अपन बुझि कऽ कहै अपन बुझ के तू कथी कहबह आँय, गांव घर के तू रूल खराब करबा की एहिमे खराब हुए के कोन भेलै ने ऐ, लोक तू तऽ तीन बुढ़ारी तीन में चारि दूटा चारि बियाह टा बियाह करबा तऽ करै जर छै। जुआन की करतै है देखले तऽ देखते शौखे सिखले बियाह। सिखते ले। गांव समाज के गंदा करे पर नहीं रहा बुझला ने है एगो शौखे परिवार बियाह हमरा करबै लग है, शौखे आ की परिवार बाल बच्चा के लेल करबै तऽ बाल बच्चा है, होय नहीं है अब तऽ सीमनो पर बच्चा भऽ जाए जा तोरा से नहीं होतौ तऽ सीमन पर भऽ जेतै बच्चा सीमन के बच्चा जा तो- लऽ लिहा। है, कथी छै रे मालजाल छै माल है, जाल छै कने दुनिया कतऽ भगल से कतऽ है। गेल, भगल। तोरा नहीं बियाह बियाह में करब है, एहन गप नहि बजिया एहन है, गप कथी कहिया कथी कहिया सीमन पर है, है कथी छै रे मालजाल छै है, माल जाल गाय छै। भैंस छै अब दुनिया है, कतऽ से कतऽ गेलै महिलो के कतऽ से बच्चा कतऽ होई महिला तोरा से बियाह में बच्चा तेल हन तऽ दोसर है? आदमी भरि देतै नहीं रहता तऽ हिनका बकवास नीक बुझि कऽ करै। कहलियनि दोसर के सीमन मारबा के कथी देलियै हम कहबै छै की कहै है नहि कहै है जेबै तब ने कहै अङ्गना बाहर अभी अङ्गना बाहरै छी हँ खाना पीना नहि बनलै हन बैसब ने कहू ठीक छी हँ ठीक छी की सब बनलै हन खाना खाना टेंशनमे नहि बनेलियै की यार कथीके टेंशन सब दिन टेंशने हैं कथीके टेंशन टेंशन नहि छै? रहतै भगवान हमर जीवने तेहन देने छथिन जे की भऽ गेल अच्छा एगो बात कहथुन बाल बच्चा हुअ वाला के 20 20 साल बाद होइ छै कि नहि होइ छै ओ तऽ भगवान कहियो दै हाँ? छथिन ओ तऽ भगवानक लीला आ ई बुढ़बा किछु दिन से देखै छियै सदर खान कहतै कि हम दोसर बियाह करबू लेकिन तू हमरा बियाह करा जा कोनो मौगी एहन भेलैए जे अपना साइके अपने बियाह करतै उल्टे विध करै आँय? छथिन तऽ ई डॉक्टर वैद्यसँ देखेलखिन हँ, ओझा वैद्यसँ ना देखेलखिन हमर हँ? माय 2-3 जगह लऽ गेल रहै, बुढ़वा कतहु नहि देखबलकै हमरा। नहि तऽ अपना भरि उपाय करथिन ने तखन ने बियाह करथिन। उएह ने कर्मो ने करऽ आ पड़ै बूढ़ छै बुजुर्ग के आदमीके। करतै बियाह से पहिले कहू तऽ, अपने देखथुन ने जे वो केना कि कऽ भऽ हम जाय। करैयै ओकर बियाह, आ ताहि लेल हमरा 7 गधा के मार मारै छै। बूढ़े बूढ़े शौख करै है, बुझलखिन? झगड़ा हमरा से करै छी, हम की करू? हमरा तऽ जियै के मन नहि करै, घरमे रहऽ के मन नहि करै। काका के समझा बुझा के कहियथिन जे हमरा अहाँ डॉक्टर से देखा दिअ, ओझा भगता तर लऽ चलू। लिखल रहै छै कि नहि तऽ अपन सोझे करम रहै छै, बाबाजी के धर्म से भऽ सोझे जाइ कहै छै। छै तू बाँझ छै, तोरा धिया पुता होई वाला नहि छौ। जा तऽ एना थोड़ी होइ छै। तो बाँझ हमरा छै। बियाह करा। जखन डॉक्टर जवाब दऽ दै छै, केहनो केहनो लोकके आ लिखल रहै छै तैयो बच्चा होइ छै, आ जकरा कहबो करै छै ओकरा नहि होइ छै, तऽ अपन कर्तव्य तऽ लोक करै छै ने, कर्तव्य पहिले छोड़ि दै छै से पहिले कहू नहि। हमरा तऽ मन नहि कि करै। पहिले बियाहे करै लए कहता है? एकटा घरवालीके लोकके खर्चे नहि जोड़ल होइ छै, आ दूटाके कतऽसँ जोड़तै? आँय, एकटाके टूटल घरमे राखै छै, दोसरके कोन घरमे कऽ राखतै? की जाने से गेलै पहिले कहू। कतऽ राखतै, चानी पर आँय? लऽ के घूमतै सरदुआ। नहि जाइ छनि तऽ अपनो तऽ देखेती सुनेती, अगलो हम तऽ बगलो मरि वालीके जेबै से पुछथिन। होतै। आँय? जहिया लिखल होतै धिया पुता होय के हेतै हेतै, नहि होतै कोई बात नहि छै। दुनिया में सबके धिये पुता छै की, लेकिन धिया-पुता अपने से नहि हम छै। बियाह बुढ़वा के कहियो नहि करा लेकिन सकै छी। धिया पुता भेल अपने से ई किया बियाह करा देथिन? पगला गेलखिन कहै हन ओ? छै, कहै छै। बुढ़वा बताह भऽ गेलै हन नहि? कहै छै। आ सुनो तऽ, ई घबराउथ नहि, टेंशन नहि लौथ। हमरा भेंट हेथिन ने तऽ कहबै जे काका ई काम करथिन से ठीक हेतनि, से हुनके देखा देथुन डॉक्टर वैद्यसँ। वएह ने। देखेथिन, लिखल हेतै तऽ जरूर भगवान देथिन। देखै छथिन, 20-20 साल लोकके, 30-30 साल बियाहके भऽ जाइ छै आ तखन धिया पुता होइ वएह छै। ने। नहि? 80 रुपए लाले चाय बना नहि नहि दै छी। चाय नहि पियब। देखियौ। बुझलियै, एनाहिते अहाँ समाद भेजने छली तऽ कहलियै जे जा कऽ देखै छियै जे की कहै छै नहि कहै छै। एलहुँ तऽ तेहन समाचार मोन नहि सुनलहुँ जे लगैया, मोन ककरो खट्टा भऽ अंगना गेल। घर नहि नहि? जाय दैया, की कहू। तऽ आयब अयथिन हमरा घरे, बुझलखिन? कनि दू गोरा लगमे बैठे उठै छै तऽ मोनो लोकके दोसर रंग होइ छै, आ नहि बैठथिन उठथिन तऽ दोसर रंग मोन हेतनि। एकेटा चूरम चूटा करत बैठ कऽ आ तखन रहत से कहत पहिले ई सब ठीक दिन काम नहि एतबे भेलै। एतबे चीज एतबे बुझलखिन? चीज मारे पीटे। जाइ छियै घरे, ओहो देखथिन हमरा तऽ लड़बे करथिन, लेकिन भेंट हेथिन तऽ जरूर कहबै, झगड़ा करथिन तऽ करथिन, बुझलखिन? ठीक। की बड़ी धरफड़ायल जाइ छी? की करू तऽ, काम काज रहै है ने। और सब बढ़िआँ? हाँ बढ़िया, तू ठीक छ? हम तऽ ठीक छी, लेकिन किछु नया नया बात सब सुनलियै हन। की? अरे घंटी काका के बारे में। की भेलै घंटी? सुनै छी फेर शादी कऽ रहल हन ओ। की कहू, हमरो माथा खराब केने है। हमरा की कहै छल जे कोनो अथी हमरा कनियाके जाके आ कहि दीही आ जे दोसर बियाह हम करबै, हमर बहुत दोसर लड़की खोजिके बियाह करा देब। आब तूही सब बताह, बुढ़ारीमे बच्चा नहि भऽ रहल तऽ ओहिमे ओ लड़कीके कोन दोष है? लड़की तऽ अखन जवाने है अखन। उहे की ने भेलै हन? की भेलै हन? अरे ई बुढ़बा के अपने पावर हइए नहि है शरीरमे। आब बताओ ई आँय? तऽ आ तब दोसर बियाह करते, दोसरो से के बच्चा नहि होते तऽ कहते कि ओकरे में अच्छा गलती एकटा है। इहो गलती केने होते, ओ डॉक्टर से नहीं देखे होते। हाँ। नहीं, अपने चेकअप करलकै नहीं, घरवाली चेकअप करलकै। उहे ना। आ हमरा तऽ पूरा शक है कि बुढ़वे में दोष है। बुढ़बे में हइए है। आँय? हम कहलियै आब जमाना कतऽ से कतऽ चलि गेल, देखै छियै टेस्ट ट्यूब बेबी से सीमन उमन लऽ के बच्चा भऽ जाइ है, तऽ हम कहलियै तोरा में गड़बड़ हेतौ, दिया दह। बहुत डेवलप केलकै उहे दुनिया। ने दुनिया आब की कतऽ चाही? से कतऽ गेलै। आब देखू। अरे बच्चा केकरो रहै, पापा तऽ बुढ़बे के ने कहतै, केनाहितो वंश बढ़े के चाही, से समझलियै तऽ हमरा से उलझि गेलै झगड़ा करै लए। के घंटी? ओ बुढ़बा, हाँ। आब बताओ, मतलब आँय? उल्टे नीक बात। बुढ़ारी में बियाह करे ला मारि के आ फेर- के ओकरा से बियाह ओकरा से के करतै? पूछतै ओकरा? ओ तऽ ओहने लड़की जे बियाह कऽ लेलकै ओकरा पर बैस गेलै तऽ दोसर लड़की टिकबो नहि दोसर करतै। लड़की तऽ कहै छै चानी पर की कहै से कऽ देतै, हाँ। भागि जेतै छोड़ि के, ओहि बुढ़बा पर एतै? तऽ भेंट भेल छलै तोरा? नहि, बुढ़बा में भेंट नहि भेल। भेंट भेल तऽ कहबै, कहबै जे सबसे नीक रहतै जे सीमन लऽ लै लए। अच्छा, ठीक है। बुढ़बा खर लीला कर बियाह हमर करतै। काका सब ले। कथी भन बनाइत जाइ छथिन? की नहि, ओहिना भन भनै छी, कह। कतऽ जाइ छथिन? अहिना जाइ छी, हँ। देखबो नहि करै छियनि, आब कतऽ रहै छथिन? कथी देखबा, काज धन्धामे लागल रहै छी। एगो बात कहै छियनि, बुझलखिन? झगड़ा नहि करऽ लगी हेतै हिनके नीक अरे ना कहै झगड़ा छियनि। किया करबह? हमरा कोनो सिंग फूटल छै झगड़ा करबह? हँ तऽ उएह आँय? कहै छियनि, नहि तऽ लड़ाइ करऽ लगथिन। ई कहै छियनि जे गेल छलियनि हिनका घरे, काकी समाद भेजने छलनि, बुझलखिन? हँ। तऽ गेल छलियनि घरे, घरे गेल छलियनि तऽ काकी कनै कनै सनके मुँह भेल छलै, तऽ कहलियै किया एहन मुँह भेल छनि, कथी भेलनि? हँ। तऽ कहलक आज ई कहाँ दिन कहै छथिन हम दोसर बियाह करब, तोरा धिया पुता नहि होइ छौ। तऽ धिया पुता जे नहि होइ छै तऽ डॉक्टर वैद्यसँ देखेथिन, ओझा भगतासँ देखा देथिन। लिखल रहै छै लोकके तऽ ओकरो धर्मसँ होइ छै, अपन कर्मसँ होइ छै, बाबाजीके धर्मसँ होइ छै, बुझलखिन? आ डॉक्टरो वैद्यसँ कनि पाइ कौड़ी खर्चा करथिन आ जखन भऽ जेतै तऽ दोसर बियाह आब करती, से कहत तऽ पहिले नहि एकटा बौला नुआ ने भात आ दोसर बौला टङ्गरी उपास, से कहू तऽ पहिले आँय ओकरे देखा सुना देथुन डॉक्टरसँ। कतौ ओझा भगता नहि पता छनि, 10 लोक लगमे बैठै छथि। हँ हँ हँ। बुझलखिन? आ देखा देथुन आ जा कऽ। जँ नहि भेलै हाँ। तखन तऽ हमरा वंश नहि बढ़तै जते सम्पति जे छै हाँ। सबटा ओहिना बिलटि जेतै तऽ सुनत ने आँय? नहि हेतै तहन ने आँय? आ जब ओ डॉक्टर नहि नहि वैद्यसँ 5 साल देखेथिन, 5 साल भऽ गेलै। हाँ। अखन तक एकोटा धिया पुता नहि भेलै, तऽ यदि हमर दोसर बियाह मौगी करा देतै आ ओहिसँ भऽ जेतै, दुनू बहिन जकाँ रहतै, तऽ एहिमे की हरज छै से कहत? सुनो तऽ एगो की हरज चीज छै? सुनो ने, हरज किछु नहि छै आ हरज सब कुछ छै। केओ औरत नहि चाहतै जे हमरा आगाँमे सुनो तऽ, हम ई परोक्षमे बतियाइ छी, ओकरा सामनेमे नहि कहि रहल छियै जे हमहूँ चाहबै जे हमरा आगाँमे सौतीन नहि आबै। नहि आबै। बुझलखिन? ई तऽ सब चाहै छै, से पहिले कहू तऽ। आ जखन हुनका नहि हेतै धिया पुता, तहन समाजो कहतै, हमहूँ सब कहबै, जब अहाँ बाँझ रहबै तऽ एकटा तऽ वंशमे हेबाक चाही, से पहिले तऽ कहू से तऽ, आँय? कहक ने। तऽ आब सुनत कते ने। दिन है हे, सुनत मरि ने। जेबै तकरा बाद। मरि जेबै। आँय? किया मरि जेती? डोका में प्राण छनि जे मरि जेती? डोका में सितुआ हे, प्राण प्राण के छनि? कोनो ठीक आँय? छै? आँय? सुनत, पहिले ओकरा डॉक्टर से देखा देथुन, ओझा कते से डॉक्टर से देखा देखाबियै? देथुन। हे, आ कते जखन डॉक्टर से कहलकनि देखाबियै? ने जे हमरा कते नहि ओझा गुनी से सुनत देखेबै? ने, कोन दवाई नहि खिएलियै? कहै छनि जे नहि हमरा ई कहै छथिन दवाइ खियल, तकर बाद पतियै से कहता। ओ कहलखिन जे हमरा दवाइए नहि खियलक। दवाई नहि खिएलक? जानथिन झूठ ने? बजैया मौगी। आँय? झूठ बजैया। ओ तऽ ओझा आँय? वैद्य से माय हमर देखेने रहै, हमरा बुढ़वा नहि देखा देलक है, से कहै माय छनि। नहि देखेलक है? खाली कहैया बियाह करब, बियाह हे, करब। ओकरा बच्चे नहि हेतै। जानथिन? है, आ तोरा बड़ चिंता लागल छ? है? हाँ, चिंता नहि लागल है। सर समाज में जे कोनो बात सर होइ छै, समाज में? हमरे साउस कोनो बात कहतन तऽ ई नहि कहथिन हमरा जे कनिया नना ई गलत कहलकै जे बात छै, कतऽ से तक कहत ओकरा ने। समझेती जे आँय? बुढ़वा के दोसर बियाह कऽ देत। अरे, ओकरा समझेतियै? तू कहलकै ने हमरा डॉक्टर से देखेलक, डॉक्टर से नहि देखा हमरा दिए, ओझा डॉक्टर से देखेलक, देखा केना दिए। समझेतियै आँय, ओकरा? अभी बड़ा कहलखिन बच्चा तहन के ने ए, बड़ा बुझत बच्चा ने। के चिंता छै तऽ एकटा बच्चा हमरा दऽ ने दऽ। हम किया देबनि हिनका? हमरा अपना लए छेबे नहि करै, हिनका अपना बच्चा कहाँ से लऽ कऽ दियनि, से पहिले कहू तऽ। हम हिनका 10टा रहै छै से बच्चे 10टा नहि रहै बाँटै छै। छै। हमरा दूटा बच्चा हैत, हिनका बाँटि अंगना में जा जा कऽ हमरा कनिया के आब अंगना में जा जा कऽ अनाचे रहि जाउ, बाँझे के लागल रहत दोसर के बच्चा पर। तोरे से जन्मेबा बच्चा, तोरे से कहिया सबके एकेटा चिंता। चाचा। हाँ। बाप रे, अहाँके देख के तऽ मन होइया जे की सब सुनै छी। कथी सुनै छी रे? है, कथी हमरा तऽ सुनै मन छी? होइया जे गीत गाबी अहाँके देख के। एलै सुबह के लगनमा सुभे हे सुभे, एलै सुबह है। के लगनमा सुभे। बताहो तऽ तहाँ भऽ गेलै। हाँ आँय? अहाँ नया शादी करै छियै ताहि लऽ कऽ हमरा गीत याद पड़ि गेल। नया शादी बुझलहुँ? करै छियै? आँय? ठीके रह। तऽ ठीके नहि अहाँ करै छियै? फेर ओहि कनिया की केलियै अहाँ? फेर शादी कर रहल छियै, ताहि लऽ कऽ अहाँके स्वागत केलहुँ हन गीत से। हमर कनिया मानि गेलै? हँ, नीक बात अहाँ कऽ रहल छियै ने, समाजके लेल कते बढ़िआँ करै छियै है, ताहि है, लऽ के। तो कह की चाहै छै? आँय? कह की चाहै अहाँ छै? डॉक्टर से देखलियै अपने आ परिवार के सीधे शादी करबै, शादी करबै। एक तऽ हे रौ, बुढ़ारी में शादी हे। केलक ना फेर हे, शादी। हमर हमर गप सुन। हँ, कहू। लोक के वंश बड़ है। आँय? हँ। ताहिके लेल तऽ उपाय करिते छै ने रह। उपाय आँय? करै तऽ अहाँ क्या गो डॉक्टर से देखेलियै? कएटा डॉक्टर से? हाँ? डॉक्टर देखलियै? बच्चा देतै ओकरा? तऽ डॉक्टर बच्चा देतै? डॉक्टर सफैया आँय? करतै, आकि देखतै। बच्चा हम देबै रौ? आँय, सफैया करतै? अगर ओहिमे खराबी हुए तब? हट, हट, महाराज में- मर्द में नहीं खराबी होए? महाराज में आँय? खराबी होइ छै? कहीं नपुंसक होब तब? एहन बात दोसरा एहन मरद बात- नहि बजे रे। मरद में कोनो खराबी नहि होइ कोनो छै। खराबी नहीं होए। ओकरा में खराबी छै। डॉक्टर बतबे खराबी केकरा में है। आ शर्म नहीं होए? आ नहीं ना, दोसर हैं? बियाह जे हम करबै हैं? आ ओहिसँ बाल बच्चा हेतै तऽ खर्चा हम जोड़बै के तोरा एहिठाम जे तू भात खाइ ओ, ई गांव के रीति खराब जे करबै अहाँ। बड़ा आबैया। बड़ा आबैया आय, आय, शादी ई बात करेला। के कहलको रे? आँय? हम के दोसर बियाह कहलकै? करबै से? आँय? आँय? मंगला कहलकै। मंगला और के कहलकै? कहलकै? आँय? गांव में धीरे धीरे एकदम भऽ रहल बात अहाँके चर्चा। तऽ भऽ रहल है। आँय? गौआ कथी उखाड़ि देतै? गौआँ आँय? की उखाड़ि देतै? दोसर बियाह कतै दोसर करबै बियाह ने? करै है। ए, दोसर बियाह करबै, बुझली ना? मुँह हाँ। सन मुँह को तिनकनमा कोदो को चलो कदम चुअनमा। अरे, मुँह से कथी होइ छै? ए, मुँह से बच्चा जनमै मुँह छै। से बच्चा आ जनमै। भागला के कि नहि करतै भागला? शादी तोरा देखऽमे शादी कर। चुहार जकाँ ए, लगैया। बेसी लब लब कर। लाव लाव सुधर करै। जा चुपचाप। आ जकरा मुँह नहि कान से हमरा उपरा के हे हे महाराज। की भेलै? हे महाराज, हे महाराज, हे महाराज। बाप रे, गे भाई, गे भाई, गे भाई, गे भाई, अरे बाप रे, बाप रे, बाप रे, बाप रे। टुनकी वाला नहि रे तू बच्चा चाटी पैदा वाला। करबै आँय? आ हमर शिकायत सब ला करबही? हमरा हाथ में छै आँय? जब धिया-पुता तोरा जन्मा हाथ में के नहि दियौ छौ? तोरा। तोरा हाथ में नहि छौ? जकरा साल के मुंह नहि कान से रास्ता में घेर के हमरा कर आँय? ई चुगली मोगी ई हमरा एते कह गुहा की जेना करै छी धिया पुता गुहा लए जा तऽ कहै लो। आँय, तऽ करबो नहि आँय? घर वाला छौ तऽ नहि करबो आँय? ता कहै छी जबरदस्ती हमरा कि तो बियाह कर। हाँ, तऽ तों बियाह करा हमरा। हम केना हमरा करबै? दोसर बियाह करा जब नहि करबही ना तऽ बच्चा जन्मा के दे, बच्चा जन्मा के दे लगे दे। आइ तऽ मारे मारि देबो तऽ हम अपनो करब। तू- बाप रे, बाप रे। चल मारि देबो ने मारि देबो तऽ अपनो कऽ लेबो हम बियाह बाप रे ओहि सार गोरा के जकर मुँह घोड़ा जकाँ लगै छै देखऽमे ओ हमरा चुमबैया रास्तामे हँ हमर माँ खोल उड़बैया गई गई रे बाप रे रा रा ओ सनकि गेलन की बुढ़ारी में दिमाग सठिया गेल हन हाँ? कथी सठिया गेलै रे केला मारे छै एकरा केला मारे बच्चा छै? ला बच्चा ला बच्चा तोरा से जन्म में किया गेलो जन्म में नहीं होता हमरा मैं कहै जब होता नहीं होता तोरा से हमरा बच्चा किया बियाह केला कथी ला बियाह केला देखियौ, तू एकर देखियौ। जिंदगी बर्बाद केला तू एकर हम जिंदगी जे नीक बर्बाद बात केला करे लागल चकचका के सामने होया हैं चुल्हे पे डूब के मर जाओ गांव समाज में गंदगी फैला रहल है हल्ला छियै बच्चा एकरा से नहीं भरल है ई बेचारी के दोस्त धरल है हमरा भेलै कथी नहि छै हमरा हमरा भेलै नहि छै। दिया में तेल है तेल है दिया में तेल नहि है। हमरा कहै छै कि तू बियाह करा हमरा लड़की अब खोज करा दे। ले, करा ले बच्चा शान देखियौ एहि बुढ़वा के बुढ़ारी में घी ढारी करेला मार के फेर शादी कर और एहने औरत जे रह गेला तोरा पर त मुंह में हक के भाग गेल भागि गेल रहतै कि? बौआ हमरा भागि गेल कहै रहतै छलै जे तू बच्चा दे ना अपन वाला हाँ। बुझ ते एकर मोन चसकल छै अहाँ सब ओकरा आजाद छोड़ देने छियै आजाद नहीं ए रसीला आजाद छोड़ देने छै बान्हू रसीला गांव समाज में गंदी जा बूढ़ भग एते गंदगी फैला रहल एकरा छोड़ दियो एगो रिक्शा मंगा दिया हम नहीं रह चल किया जब नहीं हो किया जब नहीं सब दिन के डरामा छी सब दिन। लचो रसीला ई कथी करै बच्चा चाही की करै नहि छी अहाँ सब अहाँ सब की कहै की कहऽ चाहै छियै सुनू ने अहाँ की कहऽ चाहै छी की कहै चाहै छियै एकरा घर में रखू आ मारियो पिटियो नहि एकरा से बच्चा नहीं होते अहाँ अहाँ बस के बात नहीं जे बच्चा सुन होते अगर बुझलियै ना? ओकरा में खड़े भी छै डॉक्टर से देखा सुना के देखबे उहे तऽ हम कहलियै ने डॉक्टर से देखेबे नहि करबै आ तऽ टेस्ट ट्यूब बेबी चललै हन ओहो से बच्चा भऽ भऽ जाइ जेतै तहन आ डॉक्टर से देखेबै तऽ किया नहि हेतै हँ दुनू के चेक कर या नहि हेतै हम खड़ा साइंटिस्ट बिना कतऽ दवाई से चलते कतऽ गेलै दुनिया कतऽ से कतऽ जमाना गेलै आँय? इलाज देखै छियै चलेबे लड़का नहि में करे, खराबी बच्चा, रहै है बच्चा, बच्चा। पति बूढ़ रहै है फेर टेस्ट ट्यूब बेबी से बच्चा होइ है कि नहि होइ है वएह ना आँय? आ दोसर बियाह जे करतै एहि बूढ़ में एकरा लगबै ओ घर वाले एकरा से क्या बियाह करतै से कहू तऽ पहिले कचरी पर जाय वाला ई भऽ गेलै बियाह करतै सारे ओ बहु पर एकरा कनिया बियाह कऽ करा लेलै। कतऽ लऽ जेबै हमरा डॉक्टर कहै छै लग हमरा नहि ने बुझल छै ओ। बढ़िया कोनो लेडी डॉक्टर से देखा आ दियौ लोक सब कहलकै कि आब ओकरा से बच्चा नहि हेतै दोसर बियाह कऽ लऽ अच्छा लोक सब कहल झंझारपुर में अपन है बिहार डॉक्टर एक अपन नंबर मुंह देखाओ देखबे ना नहि करा बच्चा दोसर के गंदी लोक के सब बात बात करे अपन उम्र देखै छ कते भेला उम्र जे जाके डॉक्टर से इलाज कराओ देखाओ लऽ जा अखने अखने के लऽ जा डॉक्टर ओझा के बद से देखेथिन ओझा से कैला देखेतै फेर किया अहाँ ने देखेतै? अंधविश्वास में यहाँ पर आबै लए चाहै छै डॉक्टरो से देखेतै ओझो वैद्य से देखेतै अरे अपन एक से एक डॉक्टर से डॉक्टर है। अरे डॉक्टर से देखेतै भऽ जेतै दुनू के जे चेकअपो कऽ लेतै बुढ़वा में अगर कमी होतै तऽ ओकर पूरा कऽ देतै एकरा में कमी होतै तऽ एकर पूरा करतै तैयार भऽ जाउ तैयार नहि जाउ अखने लऽ के तैयारे छै। तैयारे लऽ जा बसियाबै छै बात के पाइ खर्चा भऽ जेतै बुढ़वा के एक नंबर के मक्खी तू चूस की दे कहू हमरो से झगड़ा डॉक्टर से देखेबे नहि केलकै बस सीधे एगो बहुत समरे नहि एका दोसर बियाह चलू घरे।